साथ सब एहि अचम्मक वेबसाइट है एकटा, अहाँ देख सकै छियै। एहि जैसे हमर मृत्यु के डेट जे है बता देने है और एहि ई सेकंड जे है काउंट डाउन भऽ रहल है और ई काउंट डाउन जे सेकंड भऽ रहल है ई सेकंड 0 पर चलि जेतै तऽ हम मरि जेबै, इहे ई वेबसाइट कहि रहल है। तऽ साथ सब इहे जे है से वीडियो के जानकारी पाबऽ लेल अहाँके वीडियो के शुरू से अंत तक देखऽ पड़तै। एहि वेबसाइट में जाके अहाँ अपन डेट ऑफ बर्थ दै छै तऽ अहाँके बता दै ई वेबसाइट कि अहाँ कतेक सेकेंड तक लिए आरो जे है से बचबै और कतेक वर्ष के उमेर में अहाँ मरि जेबै। तऽ साथ सब बहुत अमेजिंग वेबसाइट है और अहाँ सब सेहो फनी वीडियो के लागि साथी सब एकरा जे है से यूज कर सकै छी और आप और अपना साथी सब जे है से स्मार्ट बन के देखा सकै छी। तऽ साथ सब चलो वीडियो के प्रारंभ कर दै छी, लेकिन साथ सब वीडियो शुरू करे से पहिने अहाँ सब मित्र सब में एकटा अनुरोध छै कि अपना मातृभाषा के चैनल छै और वीडियो बनावे में बहुत समय और मेहनत लगला के कारण हमर मेहनत खेरे नहीं जाए, तो वीडियो के लाइक बटन जोर से दबा देबै। तऽ साथ सब चलो वीडियो के शुरू कर दै छी। साथी सब सबसे पहिने अहाँ सबके जाय पड़तै अपना मोबाइल के क्रोम ब्राउजर में। जस्ट अपना मोबाइल के क्रोम ब्राउजर में अयला के बाद में अहाँ सब एहि सर्च कर देबै माय डेथ टेस्ट। जस्ट एहि सब अहाँ सब जैसे चेक कर लेबै माय डेथ टेस्ट जैसे लिख के सर्च कर लेबै और साथ साथ ई लिख के सर्च कर लेबै तऽ अहाँ सब एहि से कोनो भी एप्लीकेशन में कोनो भी वेबसाइट में एहि जाके अहाँ सब पता लगाबि सकै छी। एहि जैसे बहुत किसिमके वेबसाइट अहाँ सबके मिल जेतै। चलो हम एकटा वेबसाइट में जाके अहाँ सबके हम बता दै छी। एहि जस्ट अहाँ सबके दिअ पड़तै अपन नेम, तऽ जस्ट एहि जैसे अहाँ सब अपन नेम दऽ देबै। चलो हम अपन नेम दऽ दै छी। तेनाहिते डेट ऑफ बर्थ है तऽ एहि 22 वर्ष लिखायल है तऽ एकरा चलो हम 25 वर्षके छियै समथिंग, तऽ 25 वर्षमे जैसे हम लगा दै छियै 25 वर्षके छियै। तेनाहिते एहि जनवरी लिखायल है तऽ जनवरीमे जे है से राखि दै छियै जनवरीमे। तेनाहिते कते ईयर्समे छियै तऽ 1996 मे। ओके, तेनाहिते अहाँ सब एनाहिते के जैसे अपन डेट ऑफ बर्थ दऽ देबै, मेल छै कि फीमेल छै से एहि से सिलेक्ट कऽ लेबै। तेनाहिते बिग सिटीमे रहै छै कि स्मॉल सिटीमे रहै छै सेहो सिलेक्ट कऽ लेबै अहाँ सब। रेसिडेंसमे तेनाहिते ट्रांसपोर्टमे अहाँ सब ट्रांसपोर्टमे जाके अहाँ सब कते बाइसाइकिलमे चलै छै कि वॉकिंग कि पैदल चलै छै, बाइसाइकिलमे हम राखि दै छियै। तेनाहिते एलै वर्किंग स्टेटस, अहाँ सब काम कते घंटा करै छी, चलो हम 40 घंटामे लगा दै छियै, एहिसँ ज़्यादा नहीं है। और साथ साथ नोट ड्रिंकिंग जैसे लिखल है ड्रिंकिंग स्टेटस, अहाँ सब दारू पी छी कि नहीं, तऽ हम नोट ड्रिंकिंगमे जे है चेक कर देने छै। स्मोकिंग करै छी कि नहीं, एहू लए हम नोट स्मोकिंगमे लगा देने छै। स्पोर्टिंग अहाँ सब करै छी कि नहीं, ओ सबमे जे है से हम नथिंग। अहाँ सब खेलकूद करै छी कि नहीं करै छी से जैसे एहि समटाइम्समे हम लगा दै छी। तेनाहिते मेडिसिन स्टेटसमे नोन राखि दै छै। और चलू एकरा जे है से चेक your death क्लॉकमे टच कऽ दै छै। एहिमे टच कऽ देलाके बादमे एहि अहाँ सबके एहि देख सकै छियै। एहि कथी कहि देने है कि संडे मार्च 18 तारीखके 2085 में जाके जैसे हमर मृत्यु भऽ जेतै से एहि जैसे लिखाके आयल है। और शायद एहि अहाँ सब your personal death date is here एहि अहाँ सब देख सकै छियै। और ई जे है लोडिंग भऽ रहल है, कुछ देर में जे और इन्फॉर्मेशन सब एहि निकलि के अयतै। तऽ चलो हम कुछ देर तक वेट कऽ लै छियै और ओहिके बादमे अहाँ सबके हम देखायब कि वास्तवमे एहि कथी कथी देखा रहल है। तऽ एहि अहाँ सब देख सकै छियै, एहि मोटू चलि रहल है, अहाँ सब देख सकै छियै। धड़कन सेकेंड लेफ्ट टू लाइफ, अतेक ई सेकेंड काउंट डाउन भऽ रहल है, अहाँ सब देख सकै छी। ई सेकेंड जे है अतेक सेकेंड तक लिए हम जिंदा रहबै, ई 85 वर्ष तक लिए हम जिंदा रहबै, 2085 तक लिए। तऽ ई सेकेंड जे है से काउंट डाउन भऽ रहल है। ई जे है 0 में अयतै तऽ हम मरि जेबै से ई वेबसाइट कहि रहल है। तऽ कतेक बहुत फनी वेबसाइट है साथी सब, और ई रियल जे है से नहीं है, अहाँ सब एकरा रियल के रूप में नहीं लेबै, पक्के ई वेबसाइट जे है से रियल नहीं है। रियल मृत्यु डेट केओ भी जे है से नहीं पता लगाबि सकै, ओ तऽ सिर्फ भगवान मात्रे पता लगाबि सकै है। तऽ साथ सब आइके वीडियो अहाँ सबके केहन लागल, साथ सब यदि वीडियो बढ़िआँ लगलै तऽ वीडियोके लाइक शेयर और कमेंट जरूर कऽ देबै। यदि चैनलमे नया छियै यदि चैनलमे नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब करके घंटीके आइकन दबा देबै ताकि नया नया वीडियोके नोटिफिकेशन सबसे पहिले अहाँ तक पहुँचतै। धन्यवाद।